ततऽ ततऽ घुसा से जहाँ मन है तहाँ घुसा, हमहूँ तैयार छी। हँ। आ सुनू ने, हमरा जे कनिया से ने बड़ गुस्सा आबैत रहे, ओकर नाम जे आबे है ने। देखियौ, ई जे अहाँ एखन बजै छियै ने, तकरा कहल जाइ छै छियै तऽ हँ, हम जल्दिए आबि जायब। आ बताउ, अभी तक नहि एलै हन। देखिए अब कखन आब। बाप रे, डरा देलियै। कखन से ठाढ़ छियै तऽ? ए, तऽ हमरा तऽ बुझियौ आधा घंटा भऽ गेल। की कहै छी, आब घर से बच बचा के निकलै छै ने। ई तऽ बच बचा के तऽ कन्हा हमहूँ निकलै। हमर ससुर जे छै से रास्ता पर बैसल रहै छै, खूँ खूँ अहाँ करैत। तऽ हरदम ओकरे टेंशन लैत रहै छी, हमर टेंशन लायल करू ने। अहाँके टेंशन नहि लेती तऽ हम एतऽ तक अइती? अहाँ हमर खातिर बस हँ चलतै ने तऽ अहाँके तऽ हम अपना घरमे ढुका लेब आ कहियो सेहो निकलऽ नहि ढुकाउ देब। ने, बुझलियै? अखन किएक तक तऽ तऽ अहाँके हम दिल्ले मे ढुकेली है। देखू ने, कतऽ कतऽ घुसबै छी। ओ सब दिल में छोड़ू। घुसायब, दिल में घुसायब, जतऽ जतऽ मन होतै बाप। ततऽ ततऽ से घुसायब। जहाँ मन है तहाँ घुसा, हमहूँ तैयार छी। हँ। आ सुनू ने, हमरा जे कनिया से ने बड़ गुस्सा आबैत रहे, तऽ ओकर नाम जे आबे है ने। देखियौ, ई जे अहाँ एखन बजै छियै ने, तकरा कहल जाइ छै काल्हि धैल पर पानी थूक खा- देनाइ। आँय? हँ। नहि ये। काल्हि धैल पर थूक देनाइ। ई कहै आब छी कि बताउ। ओकरा तरफ हमर मूड नहि जाइ है। ये तऽ कनिया के बात के कहलक एतऽ बाजल अहाँके? एतऽ हम बियाह से भेटल टाइम किएक निकाल के तऽ जब प्यार मोहब्बत कर रहलियै, कियाकि अहाँ हम तऽ अहाँके सब नहि भुलाइए देखै छी दै ने, छियै गाँव। हम अहाँके नहि देखै छी तऽ हम बेचैन रहै छी। आ हम की, हम आनंद मे रहै छियै, हमहूँ बेचैने रहै छियै। आ ऊपर देखियौ से जे अहाँ मौगी के बात बतिया के बस। ये जेना हम जायब ने तऽ हरदम कहाँ से एलियै हन, की केलियै हन। आ हमरा तऽ सोहाय है एको रत्ती नहि। बुझियौ, हम चारि चोटी के मारि मारैत रहै छियै ओकरा, बुझलियै? चलि गेल, चलि गेल। नहि देखलखिन ने? नहि देखलखिन। हँ, आब कहू। साँझ के एहिसँ बढ़िआँ नहि छै। जेना अभी डर होइत रहै, लेकिन अहाँ जब आबै छै तऽ हमर डरे खतम भऽ जाइ है। भऽ जाइए ने? बिंदास। तऽ? जेना बुझाइ है कि दुनियादारी कुछ हेबे नहि है, जे छी से अहें छी। बस, हमरो अहिना होइत रहे। होइत रहै ने? हँ। तऽ सुनू ने, तऽ हम तऽ चाहै छी कि कि दुनियादारीके टेंशन मोहमाया छोड़ि के आ दुनू आदमी कतहु निकलि जैती की? निकलि जाइ, बुझलियै? कियाकि रोज रोज ई छुप छुपा के अहूँके मिलना टेंशन होइ है, जुलना। हमरो टेंशन नहि टेंशन होइ छै। अरे, दिन में तऽ कहुना भेट लै छियै, रात में नींदे नहि पड़ैत रहै छै। बेचैन अहूँ होइत रहै छी। की बात करू, हमरा मन होइत रहैए सब खाना पीना अहाँके एना कऽ के हम कना पर माथ रख के सुतल रही। तऽ सुनू, अहीँके तऽ याद हमरा आबैत। विचार से कि आइ साँझमे मिली। आइ साँझमे ठीके छै। 1-2 घंटा टाइम बर्बाद करबै कनि, हम बाबू से बात बर्बाद करबै अरे कि हमरा बर्बाद देबै? देबै। हमहूँ अहाँके देब। हँ की? कोइ बात नहि। तऽ अखन जाउ, देखै छियै लोक सब टहले है, बुझलियै? ठीक छै। अखन अहाँ जाउ, हमहूँ जाइ छियै आ मिलै छी साँझमे। 7 बजे छै। 7 बजे। ठीक। ठीक छै। अहाँके लऽ गेलै मांगि कऽ आ देखी तऽ एहन नीक कपड़ा हँ, की कनिया। कोन दशा कऽ देलकै। कनिया। हँ बाबू। एहि छोड़ा हिनका तऽ पता रहै छनि ने जे ओ कखनो घर पर रहै छथिन। आँय, आ चारि आना हमरा वैल्यू करै छै। जखनी बजै छै तखनी पकड़ि कऽ थोड़ि दै छै। अच्छा, ई बताओ, हम पढ़ल लिखल पुतहु किया खोजलियै? आँय, ओ बुड़बक है, तू काबिल छल, ओकरा समझबो बुझबो ने। बाबू, आँय? केतनो काबिल लोक रहै छै ने, केतनो समझाबै छै ने, तऽ सामने वाला जब तक नहि समझै छै ने, तऽ ओ पढ़लाहा ने ओकरोसँ मूर्ख भऽ जाइ छै। कतेक समझाइए? केहन जी जिनगी हमर कटै छलै हँसी खुशीसँ, आ पता नहि ई 6 महीना साल भरिसँ कोन एकरा गिरगिटिया चढ़ल छै कपार पर। केतनो लाख समझाबै छियै राति कऽ दिन कऽ, लेकिन न, एकरा एगो शब्द नहि समझमे अबै छै। तऽ की करै नहि से कुछ पता नहि। कहाँ जाइ है, नहि जाइ है, कहाँ आबै है, कुछ नहि। कुछो आ पता एकटा नहि। कामो सुति कऽ धंधा उठै करै छै। है, नहि करै है, ओ तऽ हमरा खैर पते नहि। ओ तऽ काम धंधा करबे नहि करै तऽ हे। कोन काम करै पढ़ि छै लिख के बाबू? ओकरो इहो कोनो घरेमे फायदा रहै छथिन, हमहूँ घरेमे रहै छियै। कोन काज? एक रत्ती कहै छियै भैंसके पानि पिया देले से तऽ हुनकरा से ओ हेबे तऽ नहि हमरा करै करे छै। पड़ै है तऽ बुझै छियै। आँय? लेकिन तू कम से कम समझेबक तऽ केना होतै? भिनसरोमे उठै छथिन तऽ कहै छियै जइयौ ने बाबू, करै छथिन घरे, कनि साथ देबै करबै अहाँ। तऽ उठि खड़ा भेल आ निकलि गेल। ओ निकलला निकलला 10 बजेमे अबै छथिन। फेर साँझके निकलै छथिन तऽ ओते बजेमे आबै छै। फेर हेबे अयलै। अरे। कथी भेलै? आब ई बता हियाँ कथी लए कि जाउ? शादी विवाह तोरा कऽ देलियौ हँ तोरा टूरिंगे करै लए, सौंसे गाँव टहलल घूर, और कोई काम धंधा नहीं शादी तोरा? कऽ के लोग घरे में रहते हैं। हैं? घरे में हरदम। कमाई खटाई नहीं है? कमाई खटाई के आगे हमरा मूड नहीं बुझलक। अब भी हमरा घूमे फिरे में मन लग रहा है। जब हमरा कमाई के होते तो हम अपने ओ। निकलि जायब। कहे के तोरा मौका संसन हाँ, देख, तोरा संसन लड़का सब है ने, एहि 20,000, 25,000, 30,000 महीना कमाए बाहरो में। दुनिया 50,000 का है, हमहूँ कमेबे 50। भरि जिंदगी बुझलक हम ने? तो सब ढोइत रहियो बोझा। एगो बात कहू बाबूजी, कम से कम कहै छथिन तऽ कोनो बात के अहाँ सुनबै, समझबै कि नहि समझबै कि बाबुओ से बड़ अहीं हम छी? बाबुओ के बात समझै छियै, अहूँ के बात समझै कहाँ छियै, लेकिन जब अहाँके खाइए खेलाइ के रहए, जब अहाँके इहे सब करैके रहत तऽ ओहि समयमे जब बाबू रोकै छलै जे बियाह शादी नहि कर तखन तऽ बड्ड अहाँके मोन लागल रहै आँय जे आइ छोड़ि काल्हि हमर बियाह नहि हुए। हन्ना के पूरा बेटा के बियाह सर भऽ गेलै समाज हन। लोक पंचायत हाँ। बैठेलकै जब अपना आरके हम बियाह सीधा कहिया हमरा घर में नहीं निकल है बुझलक। तऽ घर में नहीं तऽ बाहर जा कमो खोटो ने। तऽ बाहरे तऽ घूमै छी, बाहर घूमै गेनाइ- ला नहीं कहै छौ, गाँव में घूमि के आबै बस घर में। हमरा बाहर, बाहर दिल्ली, जाइके मन पंजाब। नहीं करे है बुझलक। हम बाहर नहीं जेबा, अभी घूमबे फिरबे, हमरा घूमे फिरे में अच्छा लगे है आ घर पर इहे फेर नहि सुनै छू ने छियै। हमरा। ए देखियौ काल्हि के दिन घूमै बाल फिरबे आ बच्चा पाइ बेर में लाबऽ तऽ पप्पा दै छ ने पाइ आ हाँ। घर चले है ने केतो ह आँय ओते तऽ जमीन कते कथी है? दिन कते जमीन दिन कथी हम रे बाबू कते दिन? बाबू जते हम दिन तऽ कहै चलतै। छियनि कि आइ के बाद ई घर में खर्चा देनाइ बंद कऽ देथिन। बस ए, एगो रुपैआ नहि देथिन। बड़का ई हमर दादी चललन घर में, है। दिमाग बात खराब केने छ। सही बात कहू, आब तऽ बंद करू तो सब कुछ। की देखो 10 पैसे 50 5 रुपए 50 रुपए रोज खर्च केली की भऽ गेलै? हैं फेर के की भऽ गेलै? हमरा ओते उ अम्मा 50 के रुपया के पैसा सब नहि बताबऽ, बुझलक? नहि नहि, जब नहि किछो भेलै तऽ 50 रुपया 100 रुपया जे रोज के खर्चा करै छियै तऽ अहाँ 25 रुपया रोज के अभी उपार्जन ज्ञानी करियौ बनल ने। हमरा ई समझेतै तकर बात हम समझे। घर वाली चाहे घर वाली जकाँ रह, बुझली ने? घरवाली कोनो हमरा कोइ ज्ञान गुलाम दै के नहि होइ छै। जरूरी नहीं है, बुझलियै? लै के जरूरी घरवाली नहीं है। कोनो घर के नौकरानी नहि होइ छै, कोनो ककरो गुलाम नहि होइ छै। हमरा जो जे जेना मन कहतै फुराय तेना। है, जहाँ हमरा नीक लगे तहाँ जाइ छियै, वहाँ घूमै छी। नहि, तोरा आर से हमरा आब उ समय नहि रहलै। आब दुनू के शादी विवाह कऽ देलियौ, दुनू घर के चला, हाँ, कमा तऽ खटा शादी विवाह आ कऽ खुशी देलक से ना। जीवन अर्पण कर। तोरे बेसी बेसी कुछ नहि करबो। किया करै छी? आ कते फेर- नीक रहियै अहाँ यौ, की भऽ तोरे गेल बात अहाँके? से कल हम आँय? शादी कर केली शादी, आब हमरा नहीं निक लगा घर में, हमरा जहाँ मन बाबुए नीक कहने लगा तहाँ रहे, रहै छी। बाबुए कहने रहे लव मैरिज बेटा रे शादी करियो भाई के, ताकि सर समाज पर पंचायती बैठेते ने हमरा पर, तऽ हम रोज सब करै छली ने तऽ हमहूँ करै छलियै। अखन हमरा मन उबिया गेल है तोरा से, आ हमरा तोरा से ओते बहस नहि- बाजी नहीं करे के, तू हमरा नहीं सुहाय छै। मतलब कथी है? पेन है लिखो फेको। लिख की लो चाहे छौ? हैं? प्रेशर हरदम तऽ माथा केहन पर बात करू, बजै मूड तू? फ्रेश नहि करू। हैं? घर पर रहै छियै तऽ हमर माइंड खराब होइत रहै, इधर बाहर घुमैत फिरैत रहै छी। जरा घर पर माइंड खराब हो ना तऽ बाहर जो ना, माइंड ठीक बाहर रहतो। बाहर, हम नहि जेबा बाहर, देखिए। हरदम बाहर जो ना। हमरा तऽ समझ से बाबूजी बाहर छै। अहीं बुते समझते हो, आ जेना समझैयो अहीं बुते समझते। आ पोटि पाटि ओकरा बाहर भेजू कमाइ लए, ठीक। जाओ। बाप रे, सबटा चढ़ि गेलै, हमरा तऽ कुछ नहि फुराइया। यौ कतऽ जाइ छियै? केकरा गरियाबै छियै? यौ बौआ ककरा गरिएबै, ई बकरी वाली सब तऽ की कहू, बाप रे बाप परेशान अरे कऽ कऽ मत छोड़ि पूछू, दै छै, बकरी वाली तऽ बुझलियै? हमरो खेत में चरा आँय? देलक हन। सबटा देखै छियै आलू के रब्बी के खा कऽ बैस रहलै हन, एकटा नहि बौआ हुअ देतै, बुझलियै? एते हरान से ब्लॉक से बिया आनि कऽ देने छियै मुस्ती आ खेसारी। काकी अहाँ तऽ खेतिए बाड़ी देखबै, गाँव की के करू? गाँव में की होय नहि देखै छियै? तऽ की तऽ गाँव में आब की होइ छै बौआ यौ? आब ओते अंगने अंगने थोड़ी जाइ छियै पूछै लए, सबके अपना काम से फुर्सत रहतै तखन ने, आँय, से कान कहू ने। माने पूरा गाँव शोर है, अहाँके मालूमे नहि है कुछ? आँय? की शोर छै कहबै तखन ने कहू। ककरो कपार फूटि गेलै हन यौ? कपार नहि फूटल है। तखन की भेलै हन? बोरा काका नहि है, आँय? हाँ। ओकर जे बेटा कलुआ है। अच्छा। आ ललिया भौजी नहि है? हाँ। हम हमरा लागे दुनू फसल है। देखलियै फसल है दुनू? हाँ देखलियै वो शाही वाला गाछी में। शाही वाला गाछी हाँ। में? गे माय गे माय यौ। शाही वाला गाछी में दुनू के देखलियै बतियाइत। बतियाइत? हाँ। यौ तऽ आ तऽ बतियाइत तऽ छै सबसँ है तऽ सब तऽ अहाँ कोनो अहाँ से बात हम बतिया छी तऽ हटि के हाँ। ने बतिया छी। आ हाँ। चिपका चिप चिपक के कहीं बतियाइ है? आँय? चिपैक कऽ बतियाइ तब? छलै हन? आँय? बतिया है आदमी हटि के बतिया है, बैठ के बतिया, चिपक चिपक के तऽ उ कथी कहबै, फसले ने बाप रे कहबै। बाप आँय? यौ बौआ यौ बौआ, गाम के तऽ संस्कारहीन कऽ देत यौ। ई से से की पहिले होय, कहू गांव ने, समाज खराब आँय? होय है? आँय? ई तऽ केहन बीमारी फैलबै गाँव में एक तऽ गांव के देखा देखी। गांव के आँय? पुतहु है ना? आँय? गाँव के पुतहु छै ई ललिया जे छै से छेबे करे सबसँ राहरि बाहरि, बुझलियै ने? ई कहू एहन सुन्दर अपन घर वाला छै आ आ तखन तब ई देखियौ दोसर के घर वाला चक्कर में किया घर वाला पड़ल के छै? छोड़ के आ उ आँय? कलुआ मुँह कान है, आँय? आँय? नहियो ओकरा मुँह से कान केना छै। फँसि गेलै? ओकरो कनिया तऽ केहन सुन्दर छै, ओकरो कनिया तऽ लव अथी आ जे तब- बियाह जे केने तब छै, देख- तऽ लव मैरिज बियाह केने छै ने यौ। तऽ लव मैरिज केने तऽ बियाह तऽ केने है ना? हाँ। बाप तऽ कते कहलकै तऽ करा देलकै, ई तऽ नहि छोड़ा देलकै। आ तब बियाह होल पर भी केना फसल है? आब एगो से करबे केलकै तऽ आब दोसरो से करतै, तेसरो से, भरि जीवन कलुआ बियाहे करैत रहतै, बुझलियै? तब- बाल बच्चा के तऽ जरूरत नहि छै ओकरा। ओहे से बाप से केतनो पहिले कहे कहू। कि बाहर जो बाहर जो, हाँ। हमरा लागे है मौगी के चक्कर में नहीं जाए है। तऽ मौगी के चक्कर में नहि जाइ है तऽ अहाँ सब धपा कऽ एकरा पकड़ू जखन ई निकलैया, हाँ तऽ हम तऽ बाजार देखा जाइया कि जहाँ जाइया, कि गाछी जाइ है कि तऽ हम जतऽ तऽ जाइया सिर्फ मंदिर देखलू तऽ जाइया। अहाँके कहलू हा, मालूम बुझलियै? नहीं छल तऽ कहि देलू हा। हाँ तऽ कहि देलहुँ हन ने, तऽ हमहूँ जाइ छी हाँ तऽ अपना घरे जाके बोरा बजबै। काका के जाके कहियौ, यौ बौआ, ऐसे गांव सुनू समाज ने। खराब है आ काल्हि हमर माने भौजी अरे सुनू बिगड़तै। ने, एहन बात जे बजबै हम अपना घरमे तऽ हमरा सब कहतै तू देखै लए गेल छलही, तऽ हमरे सब बात हम इहो देखलहुँ तऽ केहन अहाँके छथिन से कहलहुँ तऽ ने। पते है अहाँके, से पहिले अहीं कहबै जे तऽ एना हम एना तऽ बात कहबे छै करबै। से की कहै छै ओकरा सब आदमी धपा कऽ पकड़ू के तऽ एना तऽ गाल बजेतै एना जे एना कहबै की तऽ नहि सबके सबके बेटी पुतोह बिगड़तै नहि ओ बोरा सुनू नहि ओ बोरा पतिएतै आ नहि ओ तऽ कलुआ देखै छी- गछतै बुझलियै बोरा काका तऽ देखै छी केकरो बात मानबो नहि करे कहे ओएह हमर ने। बेटा ई है ओ आ है। ललिया तऽ एके टांग पर उठतै से ओ, पहिले कहू ओ तऽ एके बाप टांग रे, नाचतै ओ तऽ जे नहि से कह देतै ठीक ओएह है काकी ने। हम जाइ छी अभी कनि बुझलियै तऽ जा कऽ कहबै हाँ, तऽ हम एहि चीजके कहबे ध्यान करबै, दियौ ठीक जे है। गाँवमे कोन बीमारी माल जाल के देख लेबै सब चलि गेलै आब बाप सुनाथ हिनके खोजै छलियनि काका बुझलखिन हमहूँ खेती से आबिते छी गेल छलियै देखै लए खेत खेत पर तऽ हमहूँ गेल छलियै हमर मौसरी खेसारी पूरा उखाड़ि पुखाड़ि कऽ फेक देलकै हन बुझलखिन घसबाइनी सब आ ई बकरी वाली सब बुझलखिन हँ। की कहै छथि आ हम हिनका कहै छियनि की? जे देखथुन गाम घरमे कोनो चीज होइ छै तऽ गार्जियन छथिन हिनकर बच्चा छनि तऽ हिनके लोक कहतै हमर बच्चा रहतै तऽ हमरे सही कहतै बात। गलत करतै तऽ से पहिले कहत हैं हिनकर जे कालू बौआ छनि हँ। बुझलखिन एते सुन्दर घरमे कनिया पड़ल छै आँय लव मैरिज बियाह करवा देलखिन जब केलकै तऽ करवा देलखिन नीक केलखिन घरके इज्जत घरमे रहलै हँ आँय? बढ़िआँ हो रहलै से पहिले कहत आ की भेल? तकर बाद देखथुन जे ई ललिया नहि छनि हँ हँ ओकरासँ चक्कर चलै छनि बेटाके बुझलखिन ई गाछी वृक्षीमे मिलल फिरै छनि बुझलखिन हमरा एखन ओ फुचका बौआ देखलक तऽ कहलक जे देखियौ चाची एना एना बात छै से अहाँ नहि कहलियै हुनका हम कहलियै हम तऽ नहि भेट भेलखिन हँ हमरा जे हुनका हम कहबै बुझलखिन अच्छा आब ई कहू। बताउ कहौत कथी अहाँ एते आसान से सब बात हमरा कहि देलियै हँ कि जे है से हम्म। अहाँके बेटा खराब है देखी आसान से तऽ झगड़ा कऽ कऽ कहियन तऽ नहि से आसान ओकर से गारि आइ बताउ पढ़ियन। आइ तक कोनो आँय? शिकायत हम बेटाके सुनबे नहि केलियै तऽ आइ तक नहि सुनलखिन सुनलियै? हँ ककर दिल कखन कतऽ जाइ छै ककर मन कखन बदलै छै से केओ नहि जानै छै शादीशुदा है मन बुझलखिन? नहीं भटके वाला है अहाँ के भटक सके हो कोने भटकते तऽ एते हिनकर विश्वास है अपन भटकि जेतन हमर किया भटकत एहन बात नहि बाजू जुबान खींच लेबै इज्जत के लिए काका कहलियन इज्जत के लिए काका कहलियन, ककरो बेटा के खिदा उसके नोर तक बेटा के खिदा अरे, अरे। बेटा रहतन कुकर्मिया रहतन किया रहतन कुकर्मिया रहतन? बेटा रहतन तऽ नहि छिहत्तरा रहतन, छिहत्तरी आँय? कहाँ छी के छिहत्तरा तऽ ई छथि हिनकर कुल खानदान अहाँके कुल सब खानदान सब सब छै हमर किया रहै छै? बुझलखिन? निर्लज झूठो के पति जैसे- बेसार कहाँ के एकदम जुबान खींच लेबै हम ए, अहाँके छोड़ि देब की? नहि? झूठो के बदनाम कऽ रहल छी? जुबान- झूठो के बदनाम लोक कथी? बेटा छन छिहत्तरा बेटा छै, हाँ, हाँ। गाछी बिरछी बौआयल फिरै छन कथी सबूत है? कथी सबूत है झूठो के? सबटा सबूत झूठ छै फूस के वीडियो नाम- बना कऽ रखने कहाँ है लोग, वीडियो बना कऽ बुझलियै रखने ने? छी? आबऽ दियौ फुचका के तकर ए, बाद फुचका- देखा देब फुचका के हम जान छियै। फुचका फुचका अहाँ केना जानबै कुकर्मी लोक नहि ने जानै नहि, नहि, अहाँ बड़ आँय? शरीफ छियै, शरीफ बड़ नहि धोल धाल छी, छियै। हाँ, धोल धाल छी चिक्कन छी, अहूँके पर बुझलियै? पंचायत भेल तकर बाद अहाँ घरमे कहला छियै सँ, कहला से अपना- अपने पंचायत भेल तऽ अहाँ घरमे रहली भागि गेलै, ओ बहिन बहु लोक भागि जाय उड़ा उड़री के जे अहाँ खानदान अपने मे उड़ा से खानदान के बुझै छी छियै। आ कि हमरा हम सिखबै छी छियै, उल्टे हम काल्हि भने जब कपार पर ए? आयत ने पाग जे छै आ उतारि के जे जायत आ मोछ जे उखड़त तखन हैत बुझलियै? पहले हमरो बात सुन लिअ गौर से हाँ, गौर से अंगुली सुन लिअ सुनै सुन लिअ छियै। अंगुली जे बतबै ने तऽ हाँ। एगो ने अहाँ बतबै चारि गो ने अहाँ अच्छा, तरफ सुनू ना अपन टेबे नहि पाँच गो निहारलियै देखियौ पाँचो उंगली छै अहीं तरफ छै किया तऽ गलत जहाँ करतै केना तकरे हमरा तरफ है अहाँ हमरा बुझलियै ना? उठलियै ने हाँ। तऽ चारि गो केमहर गेलै चारि गो के अहाँ अच्छा तरफ अहाँ अपने ओ, गलत छी हम के तऽ गलत हम नहि नहि है खुद गलत छी खुद के गाम में जे एहि चीज के नहि प्रचार अथी हेतै आ नहि एहि चीज के ए, अहाँ न्याय करबै हम अहाँ तऽ गंगो बुझि पर लियौ। जेबै ने तऽ हम के? नहि पतियाब, हम बेटा गंगा हम हइये मे? नहि। हम नहि पैसबै काल्हि भने घर अरे जे ओकरा- बैसै लए जायत ने ओ ललिया ओ। तखन अहाँके बुझबै मत्था पर जे बैसब बेसी लव तकर लव नहि बाद करू। बुझलियै जाउ, ने जहाँ जाइके हँ हम तऽ झूठो के जेबे करै भाषण छियै करै छी। लेकिन सोचू अपना लए की सवार कतऽ जाइ छियै जाइ छी एकटा काज से कहू ने काज से कोन काज से जाइ छियै अहाँ हमर भतार छी अहाँ हमर साँय छी ए? कि हमर ससुर छी के छी जे हमरा हम से अभी पूछै कुछो छी नहि छी ई जे अहाँ गाँव में ठीक नहि करै छी पहिले की करै छी आँय ककरो कोठी में से धान ढार के नहि लऽ एलियै ये। बोरा काका के जे बेटा है हाँ, कलुआ हाँ, आँय? हाँ। ओकरा जरे शाही गाछी में कथी करै छलियै चुम्मा अलुआ चाटी, आँय? खानै छलियै चुम्मा ये। चाटी करै हमर छलियै, आँय? मर्जी छी अलुआ खाना के देखो ई सब तऽ गाँव में ठीक अलुआ नहि होय खनबै भाभी ने हाँ फेर कहि दै छी हमरा से जबान नहि लड़ाउ कथी जमाना लड़ाइ अहाँ आँय? के छी हमर के छी हमर माने गाँव के से लोग पहिने छियै कहू आँय? हँ तऽ गार्जियन छी हमर गार्जियन छी अहाँ ए, हमर तऽ गाँव खराब नहि होय आँय? अहाँ गाँव सबके के चाल से आँय? बड़का ई मुखिया सरपंच हाँ, गाँव तऽ के मुखिये बुझि सुधारा लियौ। वाला मुखिया बुझलै छी ना कहै छै गाँव अहाँ में सबके तो करनामा सोझा का है अहाँ सबके करनामा से ना पूरा बड़ा गाँव ना बदनाम तहन। होय आँय? बेटी पुतोह के एहन चाल चलबै जकरा घर में होइ छै तकरा सबके किया नहि कहल जाइ छै हम रोड हाँ, पर तऽ करै कहब, छियै देखबै तऽ तऽ कह- सबके बुझाइ छै जकरा घर में होइ छै तकरा हाँ तऽ अहाँके हम देखलू हँ तऽ कहलू हँ आँय? कहलू जाइ छियै बोरो काका के कहै लेल ए बोरा के कही झोरा के कही हाँ। हमरा ओइसे कोनो माने मतलब नहीं अहाँके छै। कथी अथी लाज होबे नहि हाँ, करे आँय? तोरा नहीं लाज होइ लाज छौ होइत तोरा कहाँ? नहीं कथी लाज होइ नहि? छौ रे बहुत पता तोरा ए, नहीं दादा लाज गाली होइ नहि छौ दू कहि दै छी लाज के बात लाज करे कथी होइत? लाज के 10 गो ना घर कहै के छी। बर्बाद करै छी आँय? उठाबौ चप्पल आ रंगीन कऽ देबौ मिजाज नहि तऽ चल जो जतरा पास कथी बात? चक्कर दिभक जा घर में तो नहीं तो हमरा काँ खिटखिट खा खिटखिट करते रहे हैं चुनकी जे वाला होतै सब जीना जिंदाबाद हराम इएह कऽ देने रहै छै कखन एली जे हम तऽ बड़ी देरी बुझियौ हमरा पौन घंटा भऽ गेल की हमरा कहै छी घर पर रास्तामे तऽ- फुचका सड़ल हम चलि आयल रही पहिने फुचका भेट भऽ गेलै हमरा। कहै छी भर गाँवमे चाँइ चाँइ भऽ गेलै कि दुनिया यहाँ दिया कलुआ दिया। जकर डर छलै सएह भेलै, हमरा घरो तक पता चलि गेलै, बुझलियै? तऽ आब ई ड्रामा जे है अपना आरके ज्यादा दिन नहि चलैवला है। ई ड्रामाके खतमे करैमे फायदा है, बुझलियै? खतम करे मतलब हाँ, छोड़े चाहै छी? देखी देखिए, अहाँके हम केना छोड़े। खतम करैके मतलब फरारे होइके विचारमे छियै सीधे। अहाँके मन जे भागि चलै छी। कहिया? अब भी आ इएह वक्तमे। जे किछु लेबो नहि केलियै ना, केना चलि जेबै? अरे, आइ काल्हिके ऑनलाइन जमाना, नहि कुछो है तऽ मोबाइल है ना, एटीएम है ना। हाँ, से तऽ। हमर दोस्त रहे है पहिले दिल्ली चल, ओहे बहुत दिन रहैके, तकर बाद जे हियाँ होते होइत रहतै, बुझलियै? ओहुना एक दोसरके बिना हमसब रहिए नहि सकै छी आ गाँववला जिए नहि देतै हमरा सबके। हाँ, तऽ ताहि दुआरे आब बुझिते छियै हमर घर केहन है, हमर बाबू केहन है। अगर पता क्लियर कट चलि गेल, अभी नहि पता चललै ने, ओहन खाली शकके नजरसँ खाली कहै छलै, बुझलियै? अगर एहन बवाल भऽ गेलै तऽ बुझियौ कहीँके नहि रहबै। एहिसँ बढ़िआँ चलू, आइ ने काल्हि तऽ निकलही के छै की। तऽ राजी छियै ने? हाँ, अहाँ खाली बीच मझधारमे नहि छोड़ब हमरा। आब लिअ, छोड़ेके रहितै तऽ हम एना कियाकि हम कहती अपना रहए? घर वाला के छोड़ के, परिवार के छोड़ के जा रहल छी, एहन नहि। हम अपना एना घर वाला तऽ के अहूँ छोड़ के नहि छोड़ के जा जा रहल छी। रहल। हम कनिया के छोड़ के नहि जा नहि, रहल एना छी। तऽ अहूँ छोड़ के जा रहल छी। डर है ककरो से? ककरो से नहीं, अहाँ से कहीं डर होइए कि कहीं लऽ जाके उम्हर छोड़ देब तऽ। विश्वास नहि एते हम दिन कतहु से के नहि रह जेबै ने, ताहि दुआरे। तऽ हम कतऽ के रहबै? ये जेहन डर अहाँके हुए, जेहन हमरो होए, लेकिन डर के गोली मारू आ अपना आर गोली के छरक्का उड़ाबू। चलू अखने। चल। अखने फिरार हो चलू। चल।